प्रेमी जोड़ के लिए 20 रुपया के चाय। आ एतै देखियौ धोखा वाला सबके 15 रुपया के चाय। गजब बेइज्जती है। जोड़ी वाला छी कि धोखा वाला? सिंगल है। सिंगल वाला के लेल अहाँ लिखने ने छियै, धोखा आ जोड़ी वाला के लेल लिखने छियै। इसके लिए 12 रुपया। देखो एक नजर, देखो ना एक नजर, देखो एक नजर। 50-60 हजार गाड़ी जे छै से एकेठाम आबि कऽ ठाढ़ भऽ गेल छै। देखियौ हमरो महीना में 2 बेर चक्कर रहैया तक, लेकिन एहन जाम नहि देखलहुँ, बहुत भयंकर जाम। आ छौड़ा सब ई जाल में की कऽ रहल छै रे? पाइ निकालि रहल है। पाइ निकालैया चुमुक बान्हि के। चुमुक बान्हि के पाइ निकाले के काज कऽ रहल है। धार कम आई, खत्ता ज्यादा है। खत्ता बेसी बुझा रहल है। इश्क में भेलै बवाल, हिलल मधुबनी जिला। ई लोभ छियै कि साल जलल मधुबनी। हे देखै एबे जे गोरी हमर मिथिला में। आइ जे छै से अहाँके हमसब फेर आयल छलहुँ हेँ भाइजीके हेरिटेजमे छलनि हेँ से अहाँके कास्टिंग करबै लए। ओतऽ जे छै से बाहर निकललहुँ तऽ छोटू नवाब सने आयल छलहुँ हेँ। छोटू नवाब हमरा कहलक हेँ जे आइ जे छै से अहाँके पियाबै छी बेवफा चायवला एकटा दोकान छै। ई बेवफा चायवला दोकान लग जाइ लए तते अहाँके जाम लागल छै। हमर पाछाँ अहाँ सबके देखाबै छी। हम तऽ अखन जामसँ निकलि गेलहुँ, कनि लेट स्टार्टे केलहुँ ब्लॉगिंग, कहलियै एक बेर अहाँ सबके देखा दी। ओना देखबै तऽ अखनो हमर चारू तरफ जे छै से अहाँके जाम जे छै से पूरा भरले अछि। पहिले अहाँ सबके बेवफा चायवलासँ मिलबै छी आ ताहिके बाद अहाँ सबके जाम देखबै छी जे मधुबनीमे हमसब जे बीच बाजारोमे रहै छलहुँ हेँ तैयो एते एते कालके जाम नहि फँसै छलै। ई तऽ अहाँके हमसब कहियो कल्पनो नहि करै छलियै जीवछ धारवला रोड छै हेरिटेजवला, एहि रोडमे छै एते प्रकारक एहि प्रकारक जाम रहतै जाहिमे अहाँके एते लागि रहल छै कि 50-60 हजार गाड़ी जे छै से एकेठाम आबि कऽ ठाढ़ भऽ गेल छै। देखियौ हमरो महीना में 2 बेर चक्कर रहैया तक, लेकिन एहन जाम नहि देखलहुँ, बहुत भयंकर जाम। एहन जाम कहियो लगलै एहि रोडमे? नहि, नहि, कहियो नहि। एकटा मधुबनीमे लहरियागंज वाला रोड रहै छै, ओतऽ लागै छै, ओतऽ कनि लागै छै तऽ बुझाइ छै नहि ओतऽ लागै छै डेली। एहिठाम जे छै से कोनो प्रकारक कोनो अथिये नहि छै जे एहिठाम लगतै जाम। नहि, नहि, रास्ता नहि मिलै। रास्ता देखियौ ने कैसा देखियौ, रोड छोड़ि कऽ हमसब झाड़ फूक दऽ कऽ देखियौ गाड़ी सबके देखियौ तऽ हालत। आ काँटा चौरिया कहियो भाई ब्लॉगिंग करैत करैत नीचो नहि देखै छियै, हालात तेहन खतरनाक भऽ गेल। आब देखियौ तऽ की की करबै, देखियौ एहन एहन रास्तासँ हमसब आबि रहल छी। जाम कथीके छै कि सी बी एस ई वाला जे धियापुता सब अछि जकर सबके 10वांके परीक्षा भेलैए वएह धियापुता सब पूरा जे छै से पूरा इलाकाके भरने छथिन। अखने जे छै से अहाँके ओकर अथी भेलैए, छुट्टी भेलैए, बच्चा सब निकललैए, वएहमे जे छै से पूरा जे छै से आदमी सब जतऽ देखबी ततऽ पूरा भरले छै, पूरा इलाका कतहु खाली नहि छै। हमसब आधा किलोमीटर चलि लेलहुँ लेकिन नहि बेवफा चायवला भेट रहल अइ आ नहि जाम छुटि छुटि जाम में रास्ते हरा गेलै यौ। हम जे सीधा रास्ता पर चलि रहल छी तैयो नहि पता चलि रहल छै जे पता नहि चले कन्ना है। ई बात छै। लगैया आबि गेल। कतऽ छी रो? कांदा भाई आबि गेल। आइ हमरा नहि बुझा रहल है आज जे वहीँ के बेवफा चायवला लग हम तऽ पहुँच जायब। पहिल बात तऽ जाम आ दोसर बात ई कहलक ओतऽ जे 50 मीटर, तहन तऽ 50 गुने 10 भऽ गेलै, मतलब बुझियौ 500 मीटर चलि लेलियै, लेकिन नहि जाम छुटि रहल छै नहि ओ चाय वाला आबि रहल छै। आब एकरा 2 मिनटके टाइम देलियै, भेटतै तऽ भेटतै, नहि तऽ ताहि दुआरे दिक्कत वाला ई बात ई छै एहिमे जे एलियै तऽ ओतबे दूर जेबाको छै। हाँ हाँ से तऽ है। आ पेशेंटके छोड़ि कऽ हमसब आबि गेल छियै, भारी प्रॉब्लम वाला बात छै। आ जाम देखियौ एतो एते दूर आबि गेलै तैयो नहि छूटैके नाम लऽ रहल छै। खाली इम्हर आबि कऽ तऽ पूरा कनि खाली बुझाइया, एक साइड वाला लागल बुझाइया, साइड में भरपूर जाम। एक साइड से तैयो खाली छै इम्हर। जीवछ धार लग देखियौ पहुँच गेलियै हमसब। श्रद्धालु सब पहुँचल यऽ सब। श्रद्धालु सब देखियौ एतऽ जे छै कथी भऽ रहल छै? ई मतलब माँ तारा जी। मुड़न जे होइ छै ने। अच्छा, मुड़न कोबला जे रहै छै ने तऽ वएह सब आबै छथिन एतऽ। देखलियै ई सब की कऽ रहल छै छौड़ा सब जे छै से आइ काल्हि जे आइ काल्हिके युवा सब। जीवछ धार। ई जीवछ धार देखियौ सब कहै छै जीवछ धार जीवछ धार, केहन छै जीवछ धार? ई जे एकटा देखबै या छोटी गंगा आ गंदा नाली में गिरा दिया। अन्नो कनि भी जोना कनि बना देने घाट पर, लेकिन पानि कोई खास नहीं है। पानि की खास रहते, एको रत्ती पानि की एको रत्ती साफ है पानि, दुनू कात घाट तऽ बना देने छै। हम लेकिन एतुका संसद से विनती करबै, निवेदन करबै कि कनि साफ सुथरा पर कनि ध्यान दियौ। एतऽ तऽ दूर दूर के श्रद्धालु सब आबै छै अपना बच्चा के कोबला पाटी लऽ कऽ मुड़न कराबै लए। हम इएह हम एतुका सांसद कहऽ चाहबै, मधुबनी के सांसद सँ। बेवफा चाय वाला कतऽ गेल अहाँके? बस हैया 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 देखियौ आबि गेलहुँ हम बेवफा चाय वाला। हैया अंततः जे छै हमसब बेवफा चाय वाला के दुकान पे पहुँच पहुँच गेलहुँ। बाप रे बाप। आ जोड़ी जोड़ा सेहो लिखल यऽ। जोड़ी जोड़ा लिखल छै। हैया देखियौ जोड़ी के लिए देखियौ बेवफा चाय वाला कतऽ लिखल छै? हैया जायत। आ देखियौ, प्यार में धोखा खाए लोगों के लिए 15 रुपया के चाय आ प्रेमी जोड़ी के लिए 20 रुपया का चाय। सटैयो नहीं, मतलब पता चलते कि बाप रे बाप, हेवी नंबर के कऽ देने छथिन। ई देखियौ, प्रेमी जोड़ी के लिए 20 रुपया के चाय आ अतै देखियौ धोखा वाला सबके 15 रुपया के चाय, जकरा मतलब दर्द दिल टूटि जाइ छै तकरा सबके लेल छै। अपना आबि गेला। नहि भाई साहब, दिल टूटे वाला सबके दऽ देने छै अहाँके 15 रुपया के आ जोड़ी सबके 20, मतलब ओकरा फायदा तऽ जोड़िए वाला सबके छै। हँ, 10 रुपये भेट रहल छै। एकरा धोखो खाउ आ पाइयो बेसी दियौ, दुनू काज एकेठाम। आ तऽ चाइयो पी कऽ देखले जेतै। चाय पी लै छी। तकरा लेल आब तऽ इएह बतेथिन, दोकानदार बतेथिन ने। सिंगल लौंडा के लेल की हेतै? यौ भाई साहब, बेवफा चाय वाला ही छियै अहाँ? धोखा वाला छी कि जोड़ी वाला? जोड़ी वाला छी कि धोखा वाला? सिंगल है। सिंगल वाला के लेल अहाँ लिखने ने छियै? धोखा आ जोड़ी वाला के लेल लिखने छियै। उसके लिए 12 रुपया। उसके लिए 12 रुपया सिंगल वाला के लेल। अच्छा बनाउ, सिंगले छियै हम सब, 3टा बनाउ। देखल जाय जे हिनकर बेवफा चाय वाला के चाय केहन रहै छै। की कांता भाई? आँय? कांता भाई, एहन दोकान देखने छलियै कतौ? एक नंबर छलै। की कहै छै एकर सफाई सुथरा के मामला में? ई तऽ अहाँके नीतीश कुमार से पूछब। नीतीश कुमार तऽ बाद में एतुका सांसद जे छथिन हुनका सबके ध्यान देबाक चाहिए, एमएलए के ध्यान देबाक चाहिए एतुका जगह के लेल। खा रहू मधुबनी से। भाई 3 कप बना दियौ। बनि रहल है बेवफा चाय वाला के, तकर बाद हमसब टेस्टिंग कऽ के देखबै। आब जे छै से हमरा सब लग अहाँके बेवफा चाय वाला के चाय आबि गेल छै, देख सकै छी अहाँ सब। नवाब भाई, चाय बहुत बढ़िया है। चाय पी के देखलियै? हमरा तऽ तते गर्म लागि रहल है जे एखन हाथ में पकड़नाइ मुश्किल बुझा। मतलब जे अगर दिल टूट के अहाँके आयत तऽ चाय पीबै तऽ कनि काल अहाँके राहत मिलत। राहत मिलै वाला जाइ छै। हमरा तऽ बड गरम लागि रहल है। आब अहाँ सबके देखबै छियै तब भाई तऽ कहलखिन हँ जे नहि, चाय जे छै से बहुत बढ़िया छै। वाकई में अहाँके धोखा मिलै। कांता भाई से पूछना चाहबै की कांता भाई, केहन चाय छै? हमरा तऽ फर्के नहि पड़ि रहल है, हमर थोड़े ने दिल टूटल है। सिंगल लौंडा के 12 वाला चाय छै, 12 रुपया वाला। की बोल बढ़िया छै? सिंगल लौंडा के हिसाब से ठीक छै। सिंगल लौंडा के हिसाब से 2 ठाम पास भऽ गेलै। हमरा तऽ हाथ में तते गर्म लागि रहल है, एखन पीनाइ मुश्किल बुझा रहल है। पी की कह अहाँ सबके, हम अहाँके असली टेस्ट अगर बतबै छी। घैला है, घैला वाला में बिल्कुल चाय में दबा के घैला ना, घैला वाला है, घैला में पी रहल छै बेवफा चाय लगाबि कऽ। बाप रे बाप, फेन फेकै छियै, देखियौ हाथ में लागि गेलै। चाय में सही में जान छै, जान है। बेवफा चाय वाला के बुझा रहल छै। सब अगर अहाँ सबके दिल अगर किनको टूटे मधुबनी जिला के अंतर्गत तऽ आबि जायब जीवछ घाट सपटा रोड आ ई चाय पियब आ दिल के एकदम राहत लेब। आ सिंगल लौंडा के लेल सेहो छै, प्रेमी जोड़ा के लेल सेहो छै आ बेवफा के लेल सेहो छै। तऽ केओ भी चाय पीबऽ चाहै छै तऽ जाम ताम एहनो अगर पकड़ा तैयो आबि जाय। ओना तऽ आन टाइममे तऽ ओतऽ खालिए रोड भेटत। खालिए मिलत। आइ मतलब परीक्षा के लिए जाम यऽ, एना खालिए रहै छै हमेशा। परीक्षा के एखन सीजन चलि रहल छै, 10मा के 12मा के भेलैए, फेर 10मा वाला के भेलैए, आ एखन C B S E board वाला छै। एहिठाम जे छै से अहाँके 2-2टा स्कूल पकड़ा जाइ छै, एकटा छै रीजनल सेकेंडरी आ एकटा छै पोल स्टार। आ दुनूमे बुझियौ जे भाई 1-1 हजार 2-2 हजार बच्चा दै छै परीक्षा। आ ओ जे परीक्षा देतै बच्चा सब सबटा तऽ मधुबनी जिलाके छै, तऽ परीक्षा दै लए आयल 1 आदमी, ओकरा दियाबै लए आयल 2 आदमी, मतलब 1000 बच्चा छै जतऽ ततऽ 3000 आदमी भऽ जाइ छै। एकठाम जे 10,000 आदमी जमा हेतै, हाल तऽ वएह हेतै। आइ काल्हि आदमीसँ बेसी ताहिमे गाड़ी भऽ गेल छै। बच्चा आयत एकटा, ओतमे एकटा 4 चक्के पर लऽ कऽ आयत। कनि सी बी एस ई वला सब रहै छै, कनि कोरगर कजगर पाइवला आदमी सब, तऽ कनि पाइवला गाड़ियो सब आबै छै, तऽ जाम तऽ लगनाइ निश्चिते छै। लेकिन हमहूँ सब कहलियै नहि, केहनो जाम रहै लेकिन बेवफा वाला लग चाय जे छै से टेस्ट कयल जेतै। वाकई बढ़िया चाय है, चाय बढ़िया छै, मूड फ्रेश। अहूँ सब चाय पीबू और एंजॉय करू। आब देखियौ चाय पीला के बाद अहाँके जाम देखबै छी। देखै छियै सर सब राइफल लऽ कऽ निकलखिन आब, कियाकि बिना राइफल के काज नहि चलै वाला छै। आ इम्हर का सीन देखियौ जीवछ धार के, ओतऽ देखियौ मूड़न तूड़न जे छै से हरदम टाइट टाइट रहै छै। आँय? साफ सुथरा करे के जरूरत नहीं है गवर्नमेंट के ना, पूरा साफ करे के जरूरत छै। एते पवित्र जगह एकरा मानल जाइ छै। देखै छियै एखनो आदमी सब आ छौड़ा सब ई जाल में की कर रहल छै? पाइ निकालि रहल है। पाइ निकाले या चुमुक बान्हि के, चुमुक बान्हि के पाइ निकाले के काज कर रहल है। धार कम आई, खत्ता ज्यादा है, खत्ता बेसी बुझा रहल है। नामे टा फेमस छै। आरि बनि के में पानि जमा केने। सही बात छै, आरि बनि बनि के जमा केने छै। सर सब फटा लऽ कऽ निकलखुन, लेकिन आब लेकिन नहि बुझानतनि बुझाने वाला, लेकिन बुझा नहि रहल छै। मधुबनी जिला से हम, मधुबनी जिला इश्क में भेलै बवाल, हिलल मधुबनी जिला। ई लव छियै कि साल जलल मधुबनी। हे देखै छियै नवाब भाई के पूरा एकदम, अगर नाम छै वायरल टेम्पू वाला नवाब भाई, तऽ एकर जे छै से अहाँ कम नहि बुझियौ। ई जे छै सर सब जे छथि से उमर बेसी भऽ गेल छनि, सुनि नहि रहल छनि केओ बुझाइए गप, ओना कनि कनि कऽ ससरि रहल छै। ओ माही, ओ माही, ओ माही, ओ माही।